की कहली ओ उ बात छै आ तऽ कहाँ ओ वएह पेड़ लग हाँ ठीक है ठीक है ठीक है हम आ रहल छियै ओतऽ रहिया तू ठीक है रख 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 ओहि पोखरिया पर रहिया तू हाँ ठीक केना यौ कतऽ जाइ छियै ककरा से नहि भेटेला गे सब बात बतेना जरूरी रहे है आय अच्छा आब जरूरी नहीं है बतबेला कोनो बात जखने फोन पर बतियाइ छी कि दोसरे नजर नजर से देखैत रहै है कहीं मर्दबा दोसरा मौगी से करबे नहीं करै बतिया छै रहल तखन है देखबै कोन नजर से तऽ हमेशा माथा में भुस्सा कसल रहे इनका हाँ आँय? हमरे माथा में भूसा खोसल है माथा तोरा ठीक हौ कि नहीं हमर माथा ठीके छै ए, फोन है हमरा पास में तो 20 आदमी 25 आदमी पूरा आदमी के नंबर रहते हैं हाँ, पाँच तऽ सौ भरि छह भरि सौ दिन भरि भरि रात ककरो फोन नहि आबै चट चट कोई बाहर नहि जाइ है हम्म? आ तोरा जे जखने बतियाइ छी कि तोरा मन में रहे दोसरा बात जे कहीं मर्दबा दोसरा मौगी फसल तऽ नहीं है तऽ फसले तऽ छियै कथी फसल नहीं है एहन विचार तोरा मन में अबै किया गे मर्दबा भरोसा नहीं हो तोरा नहीं कहीं कोने कहीं कोन नहीं भरोसा के लायक रहती तब ने भरोसे हेबे करती है केहन खानदान से भऽ गेल बियाह शादी से नहीं जान हाँ हाँ हमेशा अहाँ से तऽ निगेटिव बात। नीके खानदान है हमर खानदान नीक है इनका लक्षण नीके नहीं होगा खानदान नीक अपन हो देखो ना पहले अपन तब दोसर के कहब अपन आईना देखबे जे करे, घर में दोसर के रहना हो आईना तो ठीक निहारे से जाइ रह छै। बुझला कि नहीं बुझला अलर बलर बजे जेना बुझाय घर के मालकिन ये है इनका आ हम भऽ गेलियै लल्लू पंच हे तऽ अहीं रहू ना मलकाइन हमरा की कहै छियै कथी भेलो कनिया कथी घर के मालिक हम भेले हे कथी ले झगड़ा कर छै बुआ नहीं बुझलियै रे हमरा जखने देखैया फोन पर केकरो से बतियाय तकरा मन में शक होइत रहैया कोनो मौगी से बतियाय बुझलियै मौगी से बतियाइ छै से अब एहि मोबाइल है तऽ कते आदमी के फोन होते एहिमे कोई भी आदमी फोन कऽ सकै है तो कोई आदमी से मरद से जे बात करबै तऽ उ शक थोड़ी करतै मौगिए से करैत हेबै तऽ शक करैत होतै ये तऽ हाँ, जरूरी से है क्यों नहि चोकनाइ जे केकरा से बतियाय छियै नहि तऽ घर वाली छै तऽ टोकत नहि केना बात करै छी अहूँ सब बात बतेनाइ एकरा जरूरी नहीं है कैला कैला नहीं हम घर काम वाली छी का- हमर हक है सब बात बुझै के हम काम काज वाला रोक लोक छी कोन आदमी फोन कऽ देतै कोन ठेकेदार के कतऽ काज है कतऽ धंधा है 20 आदमी फोन तऽ कऽ ये ना सकैत। सुनू तऽ अहाँ जे बियाह करने छी ओकरासँ तऽ अहाँ कहिए देबै ओकरा की कहै छै जे हमर ठेकेदार के फोन आयल छलै काम के फोन आयल छलै तऽ अहाँके की भए जायत से तऽ आइ तक दुख देलियै हन पुछियौ तऽ आइ तक हमरा से तकलीफ भेलन अहाँके कनि ये ना सुन तकलीफ के बात कनि करे। मनि ये ना सुन ने कनि मनि सहयोग रहऽ पड़ै छै बुझल भाई कते समय भरि भरि दिन भरि भरि रात फोने पर लगल रहे छै कहूं कनिको फोन आयल चट से निकल के बाहर अरे चट से सब करते हमरा पर यदि एकरा नहीं मानदान करतियै नहीं देख रेख करतियै तऽ सब कऽ सकै छलै लेकिन सब चीज हम दइए रहल छियै तऽ ओहन नजर से हमरा किया देखै है तऽ सामान दै छियै घर में जोड़ दै छियै बात सिंगर डानै करै दै यहाँ छै के। ओकरा प्रेमो चाही ने मायो चाही तऽ ने। समझा दियौ समझा समझा तऽ हाँ। देबे करै छी आइए सच्चे में अथी बात करे है से सच्चे में बात करबे करे देखू ना ई आइ कते दिन से फोन पर बात करे छै चट चट निकल के जाइ छै हमरा कहे कनी देर में अबै छी आ पूछबो करे छै त पहले झरक के बजै छै तब कहे कनी देर ये में ना अबै सुन, छी, हम एना कथी करै छी कहै वो ना करै छी ई कोन बात भेलै ये ना सुन ओकरा ना प्रेमे से समझाबा कनी बुझला आ तकर बाद की करी रात के सुतैल जिया ना हाँ। तो मोबाइल तू अपना लग राखि लिया बुझला मोबाइल राखि लिया कि हमरो बात करे के है नहिरा बात करे के है। तो प्रेम से कहबै तऽ कनी बात बुझतै ओना झगड़ा करबै ना तऽ नहि आबऽ देतै हाथ में ककरा से बात करे छै कहि के बुझला के छै ठीक छै ओकरा ओहि स्थिर से समझाइए हेतै। हम जाइ छियै झगड़ा नहि करब हाँ भैया कथी ला बजेला हमरा की बात हौ हो भैया हमरा ने पाइके बहुत जरूरी है बुझला हमर बाबूके तबियत खराब छै आ काल्हि हमरा हॉस्पिटल लऽ कऽ जायके छै बाबूके देखाबै लेल बुझला ने भैया हमर पैसा नहि भेजलखिन बाहर से हमरा की कहै छला जो हम तऽ अपने घर के जे अथी से जे तंग तबाह भेल छी की करिए बुझला? बड़ा उम्मीद लऽ कऽ हम तोरा फोन केने छलियै जे भैया किछो मदद कऽ दे हमरा तू कते कहै छी 2000 तक हमरा मदद कऽ दे हम तोरा दऽ देबा हमर भैया भेजते जेना बाहर से हम तोरा दऽ देबा तब पाइए चलते बेर बेर जे हमरा मौगी से झगड़ा भऽ जाइ है बुझले की करबा तऽ लेकिन 2000 रुपया नहीं होतो अरे तोरी में भैया के देखहक भौजी के छोड़ के आ दोसरा छौरी साथे रंग रबस कर रहल है तऽ जाइ छी अखन ते हम भौजी के कहै ले भौजी भौजी ये की ये भेल की भौजी भेल हाँ अहाँ तऽ बैसल रहू आ भैया तऽ दोसर ठन मलफाइ उड़ा रहल है की अहाँ कहै छी अहाँ हमर कहे के मतलब अखन भैया कहाँ है? गेल है ओनिए, कत गेल है से ओकरे जाने पूछब, जाओ कत कतऽ गेल रहत हमरा पता है सबटा। कथी पता है? ए सबटा पता है। कौन छौरी नहीं है गाँव में, लाजो छौरी? हाँ। तकरा साथे देखलू भैया के बतियाइत। गे मैं, गे मैं, हम सही सोचे छली, जेहा सोचे छली सेहा भेलै। हमरा था छलो कोनो मौगी छौरी जाने लगल है, लगले है कि कत है। ए उहे टुटला हवा घर नहीं है? चलू त। उहे ठान। चलू। चलू न तऽ देखबै छी, आउ चलू चलू। चलू ने। हम देखाबै छी अहाँके, आउ आराम से, आउ आराम से। हले दाई। हाँ भैया। 2000 नहीं हो तो ले 1500 रुपया ले। ठीक छै। हमारा पास इतने छलो। बजर खसुआ के घर में राशन पानी के लागी पैसा नहीं निकले छे, आ एहि जमन देखी न छौरी मौगी के पैसा दै छे। हाय तो ए भौजी, मुँह की ताकै छी? झाड़ू उठाओ आ मारे लगू भैया के मारू न। रुकू, आब ओकरा हम देखबै छियै। भ जेतौ न ऐसे? हाँ, भऽ जेतै, की करबै? बहुते भऽ जेतै। कथी चले ई सब? हम जे पूछै छलियौ तऽ कथी कहै छलियै? हमरा जने कोनो छौरी मौगी नहि है, शंखा करै छियै हम? हैं की भेल ये भौजी, किया एना बजै छियै? पैसा ला। देखियौ। ई कथी है? हैं? हाँ। ओकरा तू पैसा दऽ के रखने छी घर में? अहाँ कहियो गलत खर्च सोचै उठा छियै। सकै छी? एकरा पैसा देला है हो? ये पहले माथा सही कर ले तू, माथा। कते माथा से आ तू गई धोचिया, हमर घर वाला के कने के फसिया लेली हैं। भौजी, अहाँ गलत सोच रहल छियै, एहन कोनो बात नहि छै। भौजी भीतर से से आ बाहर से भौजी हैं। नहि भौजी, अहाँ गलत सोच रहल छियै। कथी हम गलत सोचै छियै? ई पैसा हम गलत नाता से नहि लेलियै ने, बुझलियै? कथी हमरा लेलियै? जरूरी छै। हमर घर ये वाला तू के जे पैसा सोचे छी से बात नहीं है। हम जे ए। सोचै छियै सेहा बात है। तोर दिमाग काज नहीं कर रहल हन। तो बुझली? बजर खसौनी तोरा बोलते सच से छियै। बीमारी धेने हो माथा में। हाँ के धोचिया, बजर खसौनी हमरे घर वाला भेटलो तोरा, दोसर के नहीं भेटला। भौजी, हम एहन नहि छियै, अहाँ गलत सोच रहल अपन छियै। मुंह हमरा से हमर भौजी भौजी नहीं कह। भैया भौजी। भैया, की करे ला, की कहि रहल है भौजी हमरा? की कह रहल तू छियै हम? चुप रह न, एकरा की माथा में एकर बात लगबै छै? आय ई तऽ एक देखलियै नंबर के भौजी? चुड़ैल है ई। ओ तऽ देखू ने। शुक्र मनाओ हम कहि देलू। उनटा चोर कटवाल के डांटे हैं, उहे पैर करे छी। हमरा तू। बुझाइ इएह चहेलक बहेलक हन। अरे तोरा कन के विचार शरम नहि होइ हौ? हम आँय? क्या चढ़ेबा? बेला बड़े जा। बा? आँय? यही आग लगाबे तू जाइ छी आग लगाबे ला? हम की ओकरा आगि की लगेबा? पैर करे छी? हमरा जने बात करू ना, अहाँ रंगे हाथ पकड़ ले ना अहाँ के। की कहलक हन ई? की कहलक चुअन लाल अहाँके? की कहलकै? कुछो नहीं, वैसे भी हमरे शंखा छले बहुत दिन से। चुगली लाई लुबरी में रहबे थपिया देबो सीधे हम। ए घर में हमरा जा। थपियाबै है कन। झाड़ा में अपना नहि देखै कन केहन करम करै भैया कन। करम करै है का? हो भैया। बेलज्जा खानदान के। भौजी, अगर पैसा नहीं देते तो कोनो बात नहीं, लेकिन तू सब काहे काहे नहीं कर, हम चल जाइ ए छी। धोचिया, तोरा लाज शरम नहीं हो कनको दोसर के जिंदगी बर्बाद करै छी? भौजी, अहाँ झगड़ा नहीं करू, हम चल जाइ छी, रख लियो पैसा, हमरा नहीं दाहे चाहिए। दाय। सौतीन बना चले ले। तू कथी लेना करै छै का? आँय? आई कथी के हल्ला होइ आई छै? कथी के हल्ला होइ छै? हमर घर वाला जने नाता रखने छै, संबंध रखने छै। ये कनिया, फेन देख, फेन देख। एना अहाँ नहि बाजू। अखनी गेलखिन हम जरलाही वाली काकी कहै लए जे ये कनिया अहाँके बेटी के ढोरबा बौआ लगन हुनकर कनिया बड्ड दबारै छै, झगड़ा भऽ रहल यऽ। अहाँके केला मोन में पाप यऽ ये कनिया? कैला पाप है? दिन दिन रात अकरे जने बात करै छलै। माय गे। कनिया, एना नहि बोलू। भले ही हम गरीब छी लेकिन इज्जतदार छी। माय। एहन हमर बेटी नहि भऽ सकैया जे कोनो छोरा मुनसा के मुंह उठा के ताकि सकै तो छै। हमर घर वाला जने कथी करै छै? पैसा कैला लै छलै? माय गे। कनिया, पैसा पैसा ला तऽ हमही भेजलियै रहे अपना बेटी के। कथी? हमर घर पैसा ला हमही ओहि भेजलियै दुआरे रहे। दुनू मतार बेटी मिलल छी। हाँ। गलत नहीं सोचियो। कनिया, जे अहाँ सोचै छियै से बात नहि छै। ये का बात के बुझल नहीं कम से कम? बौआ, हमरा आँय? बाजऽ दिअ। अब बात बुझी ना। कथी बुझबै कहू? हमरा पहिले बाजऽ दिअ। कहलहुँ हमर घरवला बीमार पड़ल छै, ओकरा दवाइ नहि भऽ रहल छै। हमर बेटा आइ 3 महीनासँ जे छै से एको पैसा नहि बाहरसँ भेजलकै। कहलियै दाइ गे, जो ढोरबा भैया लगे ना, कुछ पैसा कहियन दै लए तऽ बाबूके दवाइ हेतौ, आ एकर परीक्षोके फीस कुछ छै, परीक्षा चलि रहल छै। तऽ ओहीमे कहलियै कि जे फेर हमर बेटा पैसा भेजतै तऽ अहाँके हम दऽ देब। कनि हम अहाँसँ कर्जा लै लए एलहुँ, अहाँ सब ओना नहि मांगलहुँ। तऽ कर्जा तऽ घरो में लै सकै छलियै ना। सही बात। कथी भेलै? हम अहाँके जेहा के छली सेहा भेलै, देखू ना अपन आँखि सँ। भौजी, वएह बात भेलै जे बात के अथी शक में धे, सएह बात भेलै। देखै छै उनटाले हमरा के छौरी के पैसा दै छलै 1500 रुपया। ए उ छोरी के हे, हाँ। तोरो लाज नहीं छै? भौजी, गलत अहाँ सब नहीं अहाँ अयलहुँ सोचियो। तऽ तेहने अहाँ भऽ गेलियै। एहि समाज में दुख और तकलीफ में के ने सहारा केकरा के मदद करै छै? है चुप हो, अहाँ की बाजब आय अहाँके कर्जे लैके छल तऽ घर पर जैतियै ओकरा से तऽ की कनिया बात वन में मांगल हमरा जाए बेटी के ए! कर्जा ले भेजलियै जरूर ज्यादा बेटी के से खुरू चस्का नहि कहा। बस्का के रखता बुझला कि नहि बुझला हम कथी तऽ बात सुख बहुत बड़का भऽ जेतौ आइयो एकटा देखा बात है कहू भैया। अहाँ जे ओते नीक छलियै तऽ अपन घरवाली के नहि कहै से पैसा मांगे छै हमरा से कहि के आँय कथी घरवाली से पुछतियै अरे सा हम पर राज का चलबे से पूछ का आय ए बाप कि रे राज काल के हम खुद मालिक छियै हम अपना हिसाब से चलो कनिया अहाँ से फोन फोन कहै छै से हमही एक दू दिन फोन केलियै बौआ यौ हॉस्पिटल से फोन केलियै जे अहाँके चचा बहुत सीरियस छै से कुछ पैसा चला दिअ तऽ ओहि टाइममे कहलकै जे नहि चाची हमरा लग पैसा नहि छै तेँ हम बेटीके जे छै से भेजलियै ये कनिया अहाँ सब केहन छियै केना अहाँ कोन बात सोचै छियै सच्चे कहै छै चाची सच्चे कहै छियै सच्चे कहै छी हमरा तऽ ई चुनालाल जाके आ कहलकै। माथा में बाते लाओ आँय? हाँ ई जाके कहलकै ये कि ना छौरी सुनू के तऽ। पैसा दै छौ कथी ई कथी कथी करै सच छौ। बात है कि झूठ से कहू तऽ ए हम जे देखलियै से कहलियै अहाँ की देखलियै हमरा से कहू तऽ हम तऽ देखलियै ओकरा बतियाइत छलै हाँ ओकरा साथे बतियाइत आ पैसा दैत काल में अहूँ तऽ देखे लेलियै भौजी ए, तऽ बौआ, बतियाइ छलै पहिले अहाँ कोन बाप भेउस अयले रहए की बात एना करै एना छलै सुनू ने अहाँ ई बात स्थिर रहू सत्ये ने रहए ने? अहाँ स्थिर रहू बतियाइते देखलियै ने आँय? हाँ, हाँ, कुछो भौजी। करैत तऽ नहि देखलियै नहि से तऽ तब कहाँ तब देखलियै कथी ला आँय? दही में सही कथी ला मिला के झगड़ा लगा देलियै घर में कनिया लाज शरम नहि होइया कथी अहाँ दोगला कुटना के बात सुन रहल यानी तऽ दोगलपन कोर में नहीं एकरा घूस भेटै है चल लोक के घर उजाड़ हाँ। अपनो घर ठीक उजाड़ छै जा। कनिया पैसा रखू पैसा नहीं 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 दऽ दियौ दऽ दियौ कनिया आब केहन जमाना भऽ गेलै कनिया चुप मार हमरा बुते बहुते बल्कि गलती भऽ गेलै हमरा माफ कर देब हम गलत कोनो बात सोच नहि छै, लेलियै अहाँ भौजी। सबके लू राखू राखि सब कनिया एना लाजो कलंक राखि ले। जोड़ै छियै तऽ हमरा बेटी के शादियो विवाह हेतै ठीक छै राखि हमरा लिअ, गलती राखि भऽ गेलै आब कहियो पैसा के जरूरत पड़त तऽ हमर घरे चलि आयब ठीक छै भौजी ठीक छै लिअ हो तऽ जाउ जाउ हम एक महीना के बाद अहाँके पैसा हम लौटा ठीक छै हेतै जाउ चाचा के नीक जकाँ दवाइ करब अहाँ बड़ी खराब छियै हाँ। कनि दिमाग जर खसा सुनू ने, एकटा हमरा अरे आरके एक घर में नंबर के ओनाहितो चुगला है। झगड़ा होइ छलै ओहि पर से चुगला पानी लगा कहै छै देलकै ने, ए, छोट भौजी। खिखीर के मोट नांगरि सेहे पड़ि यऽ जब तक चुगल पानी नहीं कोई तो पेट नहीं भरै है किया ए, नहीं बुझै भैया ए गलती भऽ गेला हमरा जाइ से छै थोपिया दो सीधे हम आइयो ए, माफ कऽ दे। एक अहाँके गलती के चक्कर में कएटा दूटा घर उजरै छलै कि नहि उजरै छलै हमरा से कहू तऽ अहाँ नहि भौजी हम देखलही? पूरा बात नहि सुनलियै लोग हाँ, लोग देखली। ये ना दिमाग अब सही भेल हम गलत सोचलियै अहाँके दिया हमरा माफ कर देब कोनो लड़का आ लड़की एक संगे बतियाइत रहते कोनो बात तऽ उ गलते बात नहीं बतियाई है कोनो मजबूरियो भऽ सकै है हाँ। ए बात के तू ध्यान देलही आय हमहूँ तऽ से गप तोरा आ घर वाला के अफवाह उड़ा देलही जे एहन छै ओहन छै फनामा छिनामा उ बात छलै नहीं हमरा माफ ले कर ठीक दू, छै ठीक गलती छै भऽ गेल। घर जाउ अहाँ सब घर वाला भरोसा कर बुझला कि नहीं बुझला सिंदूर अहीं तऽ नहीं दऽ देलियौ ठीक छै आपसे भरोसा करब अच्छा चलू चुगला साथ अहाँके फेरा माय के लिए के कहै छी, मतलब चलू होइ कि जिंदगी भर साथ निभेनाइ हाँ आ हमरा भरोसा तोरा नहि रहियो हमरा तू शक नजर से देखै छै दिमाग हेबे नहि करे जो अंगना देखलिए सब्सक्राइब बाबू अरे सबके इलाज है लेकिन शक के बीमारी के इलाज नहीं है आय अब वही सब कहियौ तऽ केकरो से दुख सुख बतियाइत रहबै तऽ लोग गलते समझतै आ से देखियौ हमर घरवालीके केहन छिच्छा बिच्छा है हमेशा हमरा ढेसे बजा दै छलै जे एहन छै ओहन छै फनमा चिनामा देखियौ तऽ